हाँ, तऽ हम यशवंत मिश्रा मिथिला प्रगति चैनल से रिपोर्ट कर रहल छी। ई सती माय स्थान छथि, हमर सबके ग्राम देवता। एतऽ बहुत प्राचीन इतिहास चलि एलैए ई गाँव के। ई जे छै अखाड़ी पूजा आइ के दिन है, बहुत नीक दिन हमसब पधारलहुँ हेँ। आइ के दिन अखाड़ी पूजा भऽ रहल है। एतऽ अखाड़ी पूजा में अहाँके जे छै से आयोजन रहै छै तस्मई या कुमारि बटुक के भोजन, और संगे ओ ध्वज जे देख रहल छी अपना सब, ओ ध्वज के जे छै से फेरसँ ओ फेरसँ दोसर मतलब पुरान ध्वज हटि कऽ नीका ध्वज गड़ाइ छै, मतलब नवका ध्वज। आ एतुका इतिहास जे अहाँके हम बता दी, ई सती माय स्थान बहुत पवित्र स्थान छल और एहिमे जे छै से केकरो पेंट पहिर कऽ या जे छै से अहाँके शर्ट पहिर कऽ एहिमे प्रवेश नहि छलैया। केओ कुकुरो एहिमे नहि घुसि सकैया, मतलब एहन पवित्र स्थान छल। एहिमे ब्राह्मण टा धोती पहिर कऽ, गंजी पहिर कऽ आबि सकै छलथि। ई सब पवित्र स्थान छलैया, बहुत पवित्र स्थान। एकर अहाँके शुरुआत भेल अहाँके राघवेंद्र प्रताप सिंह राजा छलथि है, मुगल काल के लगभग जहांगीर सबके काल में ई छलथि है राघवेंद्र प्रताप सिंह। ई अहाँ हाँ, तो हम जे कहल जे लगलहुँ जे राघवेंद्र प्रताप सिंह जनकपुर जाइ छलथि है, तो ओतऽ विश्राम, ई एतऽ विश्राम करऽ के लेल एतऽ जे छै से जनकपुर जे जाइ छलथि राघवेंद्र प्रताप सिंह, तऽ बीचमे हुनकर जे छनि से एतऽ प्राण जे छनि से चलि गेलनि। तऽ ओतऽ जे छै से देवी कांता, देवी कांता सती माई के नाम छनि, देवी कांता शायद नाम छनि, कांता देवी नाम छनि, से एतऽ जे छै से हुनका संगे आयल रहथिन। तऽ ओ जे गेलखिन राघवेंद्र प्रताप सिंह, तऽ ओ अपन कंगुरिया, एते सतीत्व रहनि हुनकामे जे ओ अपन कंगुरिया उंगलीसँ आगि निकालि कऽ ओतै जे छै से दाह हुनकर भऽ गेलनि। तऽ ओ राघवेंद्र प्रताप सिंह के जे छथिन से दोसर पत्नी, हुनका पता लगलनि तऽ ओ एतऽ आबि कऽ जे छै से ई मंदिर के जे अहाँके समाधि स्थल छै तकर निर्माण करबेलथि। ई एतुका इतिहास चलि रहल अइ। तकर बाद विषहरा माई के जे कहि दी, विषहरा माई ओ विषहरा माई छथि जे ई शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती, शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती पुरी पीठाधीश्वर जे अहाँके गेलथि आसाम, आसाम जे गेलथि तऽ हुनका विषहरा माई जे छथिन से कहलखिन जे हमरा एतऽसँ अहाँ स्वप्न दर्शन देलखिन जे हमरा एतऽसँ अहाँ लऽ जाउ। हुनकर पूर्वज गेलखिन, शंकराचार्यके पूर्वज, तऽ स्वप्न दर्शन देलखिन अहाँ एतऽसँ हमरा लऽ कऽ जे छै से ओतऽ अपन गाँवमे स्थापित करू। ओ बहुत भक्त आदमी रहथिन, ताहि दुआरे हुनका जे छै से कहल गेलनि ई चीज विषहरा माइके द्वारा। तऽ ओ जे छै से एलखिन एतऽ आओर ओकर हुनकर स्थापना केलखिन विषहरा माइके। ई ई बात भऽ गेल अहाँके एतुका विषहरा सती माय स्थान के। ओ जे छै अहाँके शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती जे छथि, श्रीमद जगतगुरु शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती, हुनका ऊपर जे छै से विषहरा माय शुरुएसँ आबै छलखिन हेँ हुनका मार्गदर्शन देबऽके लेल। तऽ आओर सभक भला, भक्त सबके सबके ओ भला करै छलखिन हेँ, ग्रामीणके भला होइ छलैए, ओहिसँ सबके नीक होइ छलैए। तऽ ओ जे छै से अहाँके एतेक अथी रहथिन जे हुनका ऊपर आबै छलखिन हेँ, ओ जकरो कोनो विष मतलब साँप जे काटि लै छलै, विषधर जे दंश कऽ लै छलैए, तऽ ओ जे अहाँके विभूत एक रत्ती उठा कऽ दऽ दै छलखिन हेँ, ओ ठीक भऽ जाइ छलैए ओ मनुष्य। तऽ इएह एतुका इतिहास छै। आओर सङ्गहि हुनका किछु दिनमे जे छनि से आभास भेलनि, या किछु दिन पहिले कहि सकी, तऽ हुनका आभास भेलनि जे विषहरा माय छथिन पिण्डी रूपमे एतऽ, तऽ हुनका जे छै से मूर्ति रूपमे एतऽ मनसा देवी मन्दिर जे छथि, मनसा देवी मन्दिर जे छथि देखा देखा रहल है अहाँ सबके, मनसा देवी मन्दिरके स्थापना कयल जाय, तऽ ई स्थापना एतऽ भेल। तऽ इएह सब छै एतुका जे छै से महात्म्य, आओर इएह सब छै एतुका विभूत जे छै सती माय स्थानके विभूत बहुत कारगर छै, कारगर सिद्ध होइ छै। ठीक छै, धन्यवाद, अहाँ सबसँ विदा लै छी। गाँवके जे छै से ग्राम देवता स्थल अछि, एकर स्थानीय नाम सती माय स्थान छै। देख सकै छी एहि कात सेहो छथिन ब्रह्म बाबू। और आइ जे छै हमर सबके गाँव में अखाड़ी पूजा मनायल जा रहल अछि। आइ के दिन एहिठाम के ध्वजा के जे छै अहाँके बदलल जाइ छै। एहिठाम के ध्वजा भेल, एहिठाम मान्यता छै जे, और हमसब देखलहुँ छथिन हमर सबके पूर्वज सब, जे एहिठाम अलग तरह के ऊर्जा पायल जाइ छै। अगर केओ भक्त स्वच्छ हृदय से श्रद्धा भाव से सती माय राघव बाबा के आवाहन करै छै तऽ ओकर शरीर पर ओ आबैत छथिन। अगर केओ स्वच्छ हृदय से हुनका बजबै छनि तऽ ओ हिनके एहिठाम पूजा जे छै से कयल जायत और कुमारि बच्ची के एहिठाम सेहो खुआयल जेतै आइ के दिन। तऽ अहाँ सबके वएह आइ देखबै छी जे एहिठाम केना पूजा कयल जाइ छै, केना पूजा होइ छै, केना कुमारि बच्ची खाइ छै। एहिठाम देख सकै छियै कुमारि बच्ची के लेल भोजन के व्यवस्था बनि रहल छै। भोजन के अहाँके ग्राम देवता के पुजगिरी छथिन, हिनका से आउ जानी जे एहिठाम के इतिहास की छै। नमस्कार, एहिठाम के इतिहास के बारे में कुछ बतबियो अहाँ। एतुका इतिहास इएह छै जे एतऽ अहाँके राघव जी और सती माय दुनू अहाँके जनकपुर जाइ छलथि हे, एतऽ वन रहै तऽ दुनू जाइ छलथि हे तऽ एतऽ अहाँके विश्राम केलथि। ओहि समयमे हुनका मृत्यु भऽ गेलनि। मृत्यु भऽ गेलनि तऽ अहाँके की कहै छै, एतहि हुनका समाधि कयल गेलनि। ताहिमे सती अहाँके सती भेलखिन एतऽ आओर हुनकर तकर बाद पूजा नहि होइत रहनि। तखन एकटा ब्राह्मणके स्वप्न गेलखिन, ओहि स्वप्नमे हुनका सभटा बनायल गेलनि, पीढ़ी बनायल गेलनि। तखन अहाँके हुनकर पूजा भेल। ओहि समयमे अहाँके विषहारा सेहो एकटा ब्राह्मणके स्वप्न गेलखिन तऽ ओ विषहारा सेहो एतऽ एलथि, हुनको स्थापना भेलनि। इएह इतिहास एतुका सती माई। धन्यवाद एहिके लेल अहाँके। पूरी पीठाधीश्वर निश्चलानंद सरस्वती जी महाराज जे एहि गाँवके छथि, हुनका अहाँके देह पर ई विषहारा अबै छलखिन हेँ आओर ई विषहारा अहाँके हुनका बालपनसँ लऽ कऽ एखन तक विषहारा संगे रहै छथिन आओर विषहारेके आदेशके द्वारा ई मनसा माइके निर्माण भेल आओर इएह स्थान छै विषहारा माइके जे एखनो जागृत छथिन आओर इएह स्थान छै विषहारा माइके, एहिमे बहुत जागृत छथिन एखनो विषहारा आओर इएह स्थान अहाँके मनसा माइके निर्माण भेल छनि हुनके इएह विषहाराके।